मैथिली टॉप चैनल सब्सक्राइब करू, साथ में घंटी के बटन सो दबाउ ताकि हमर नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँचे। सवेरे चले लिया आते नाते लेट से आबै छलियै घास काटि कऽ। आये दिया की भेली काम है छै बाजू ने की भेल बताबू नहीं बोलू नहीं आबू नहीं कथी भेली। एक बजे आबै छलियै घास तास काटि कऽ, आइ सवेरे चलि एलियै, कथी भेल नहि बाजै छी बाजू नहीं। कथी कहबो, घास काटे छलै खेतमे कोइ नहि छलै, पछाड़िए से आबि कऽ पकड़लै तऽ नहि मारली ओकरा, कुछो नहि कहली मारली, कोइ नहि छलै खेतमे, हल्ला तोड़ै छलै तब हम छोड़ै छलै। कते तऽ छुआ छलो छै नहि नहि मारि बड़का सकल रहल छै नहि चिन्हली के छलै नहि छलै, घर गेल छलै आओर कोन छलो कोइ नहि छलै तब तऽ पछाड़ी के ने मोबाइल में फोन करली। मोबाइल राखि घरेमे बिसरा गेल छलै, नहि रहल। चारि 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 मुँहमे तऽ मेह फोड़ि देती, ककरो कुछो कर लेतै। हम कते ना जाइ छियै कहाँ को कुछो करै छी से कथी हँसुआ आओर फेंक देने छलै, कथी पर मारलहुँ, हाथ उथ पकड़ि लेने छलै तोरा एकदम खपड़े खपड़ मारती। तब एकटा भैया एलै ने तब वएह मारल तऽ भागि गेल। कोन भैया आयल रहो? भौजी हम जे कहलियै से नहि किए कखनो बिसरि जाइ, हमहूँ बिसरि जाइ। आ उ छोड़ा जे देखलो को कहतो ना, उ छोड़ा देखलो को ना ओकर घरमे जाके ओ असगर रहतौ तऽ ओकरा किए नहि कहू, दुनू बियाह नहि हेतौ। ले ठीके छै, लोग देखै छी सर समाज की कहतो ना, अपने घिनस्ट हेतो ना। हैं आब देखै छी आब गाम गाम में आब एक चलना लड़ना है तो कोई बियाहो सियाहो नहीं करतो की बोली, एहिना बात सठा दे बोली, आब अनंग नहीं करिए हेतो ना। हम ओकरा जाके घर में कखनो जाके की लड़ते ना तो हम टांग टांग पकड़ कऽ ओकरा से माफी मांगि लेबै हेतै ना। बोली ले चल की आब चल भए गेलै। सब कुछ तऽ आबिए गेलियै, आब ई करबै जे छै से आब तऽ अगाड़ी बढ़ायल जेतै ने। सुनू ने, सबसँ पहिले अपनेसँ पुछियौ की भेल रहै। दैया तोरा साथ की सब भेल, कथी लोक पंचायती झड़ले? काल्हि घास काट गेल छलै बुझली ने, एकटा छौड़ा मतलब खेतमे कोइ नहि छलै, असगरे छलै, मेरे छलै पछाड़िए से आबि कऽ हाथ ताथ पकड़ि लेलकै, नहि निकलल। अच्छा तोरा के बचेलकौ तऽ? हाँ तू एकरा बचेली? देखलियो बाप रे बाप, एकरा तऽ छोड़ा तऽ जेना लगलै राक्षस जकाँ एकदम व्यवहार करै छलै। राक्षस जकाँ व्यवहार करै छलै? ओ छोड़ा के छलै? अपने ओहि कात जे घर जे छै ओहि कता छै। ई छोड़ा निर्मम अपराध केलकै बुझलियै। एहि गामके बेटी पुतोहु सबटा जे छै घास तास करैके लेल ने आ एहन प्रकारके जे मतलब बात सब करतै कहू जे गाम घरके बेटी सब चोरी जेतै लेने जेतै। ई अपराधी छै, एकरा जे छै जब बान्हि कऽ लाउ सब, आ एकरा जे छै से मतलब एहिठिना नहि, एकरा थाना पहुँचो, ओकरा कानूनी दंड जे छै से ओकरा मिलना छै। नहि नहि, पहिले ओकरा बोला के आनल जाय आ अनलाके बादमे ओकरा पुछबै जे एना किए भेलै, तब ओकरा छै से जे निर्णय करबै अपन समाजमे ताहि हिसाबसँ अगाड़ी बढ़बै। मानतै तऽ ठीक छै, यदि जबरदस्ती कोनो गप बोललै तब ओकरा थानामे लए जाय पड़तै। की अहाँके बात उचित छै। पहिले सामाजिक दंड ओकरा देल जाय, तकर बाद पहिले समाजमे बैठ के छलफल कयल जाय जे केना कयल जाय। हँ हँ ठीके छै। की विचार अपने सबके? बहुत बढ़िया बहुत बढ़िया। तो तू जो एक आदमी को संग में ला जो, अच्छा उल्टा बांध कर अगला एहिठाम ला जो। आ कुछो बचतै तऽ हमरा आरके छी हेतै। पढ़नाइ लिखनाइ छोड़ि कऽ माय बाप पठबै छै पढ़ै लिखै लए, आ ई गुंडागर्दी वाला बात करै छै, कहू तऽ ई भेलै नीक बात? ओ नीक बात है। अपन गामो प्रतिष्ठाके नाम खराब करतै। आँय एकरा ओहन सजा मिलतै ताकि दोबारा कोई फेर एहन काम करैके दुस्साहस नहि करतै। एहि गामके दोसर ठिना जेतै बेटी, दोसर गामके बेटी एहिठिना जेतै, एहि तरहके व्यवहार करतै, ई तऽ समाजमे पचै वाला बाते नहि छै। बिल्कुल नहि छै पचै वाला बात। अच्छा दैया ओहि किताब के बैठ।